आइ काल्हि एकटा नव बीमारी डिजीज एक्सक खूब चर्चा भऽ रहल अछि। यूके के स्वास्थ्य विशेषज्ञक अनुसार डिजीज एक्स कोविड 19 सँ बेसी घातक आ एकटा आओर महामारीक कारण बनि सकैत अछि। जनतब दी जे डिजीज एक्स WHO के द्वारा देल गेल एकटा नाम अछि जे भविष्यमे आबयवला कोनो बीमारी वा इन्फेक्शनक दिस संकेत करैत अछि आ ई वैश्विक महामारीक कारण सेहो बनि सकैत अछि। नमस्कार, हम छी गुंजन श्री, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर की स्पेशल रिपोर्ट। WHO के एक्सपर्ट्स एहन बीमारी के एकटा लिस्ट सेहो जारी कयलनि अछि जे बेहद संक्रामक अछि आ जाहिसँ महामारीक संभावना छै। डिजीज एक्स सन काल्पनिक अवधारणाक पाछू WHO के उद्देश्य ई अछि जे एहन बीमारीक विषयमे रिसर्च मने खोज मने अनुसंधान कयल जाय, जाहिसँ भविष्यमे वैश्विक महामारी उत्पन्न होयबाक जे आशंका अछि ताहि पर काबू कयल जा सकय। संगे डिजीज एक्सक लेल इन्वेस्टमेंट, दवाई आ संसाधनक उपलब्धताक तैयारी पहिनेसँ कयल जा सकय। मईसँ दिसंबर 2020 धरि यूकेक वैक्सीन टास्क फोर्सक अध्यक्षता करऽ वाली कैट विंघम डेली मेलक संगे एकटा साक्षात्कारमे कहलनि जे ई नव वायरस स्पेनिश फ्लू जे कि 1919 मे आयल छल ततेक विनाशकारी भऽ सकैत अछि। एहि रोगक प्रकृति एखन धरि स्पष्ट नहि भेल अछि। विश्व स्वास्थ्य संगठनक अनुसार डिजीज एक्स बिना कोनो ज्ञात उपचारक एकटा नव वायरस, एकटा जीवाणु वा एकटा कवक सेहो भऽ सकैत अछि। नवंबर 2022क WHO के रिपोर्टमे उल्लेख कयल गेल अछि जे डिजीज एक्स के एकटा अज्ञात रोगजनक के इंगित करबाक लेल शामिल कयल गेल अछि जे एकटा गंभीर अंतर्राष्ट्रीय महामारीक कारण बनि सकैत अछि। WHO 2018 मे पहिल बेर एकटा अज्ञात बीमारीक रूपमे डिजीज एक्सक उल्लेख केने छल, जाहिसँ महामारीक संभावना मने संभावित छल। WHO के आधिकारिक वेबसाइट पर लिखल अछि जे डिजीज एक्स एकटा गंभीर अंतर्राष्ट्रीय महामारी आ एकटा रोगक जनकक कारण भऽ सकैत अछि, जकर फिलहाल मानवमे ई रोग हैत एकर कारण अज्ञात अछि वा एहि रोगक कारण अज्ञात अछि। आर एन डी ब्लूप्रिंट स्पष्ट रूपसँ प्रारंभिक क्रॉस कटिंग आर&डी के तैयार करबाक प्रयास कऽ रहल अछि, जे एकटा अज्ञात डिजीज एक्सक लेल सेहो प्रासंगिक अछि। बिंगमैन उल्लेख कयलनि जे 1918 आ 1919 मे फ्लू महामारी दुनिया भरिमे कमसँ कम 50 मिलियन लोकक जान लेने छल, जे प्रथम विश्वयुद्धक मृतकक तुलनामे दुगुना छल। आइ हम पहिनेसँ मौजूद कतेको वायरसमे सँ एकटा वायरससँ ओहि तरहक जनहानिक उम्मीद कऽ सकैत छी जे अस्तित्वमे अछि। यूके के स्वास्थ्य विशेषज्ञ आगू जनौलनि जे वैज्ञानिक सब 25 वायरस समूहक पहचान केने छथि आ एकर 10 लाखसँ बेसी वेरिएंट भऽ सकैत अछि, जे एक प्रजातिसँ दोसर प्रजातिमे परिवर्तित सेहो भऽ सकैत अछि। ओ एहि गप पर सेहो जोर देलनि जे अधिकांश कोविड 19 मरीज ठीक भऽ गेला अछि, मुदा कोविड 19 सन डिजीज एक्सक पुनरावृत्ति सेहो विश्वमे एखन भऽ रहल अछि आ देर सवेर लोकसभ ओहिसँ संक्रामित भऽ सकैत छथि। बिंघम कहलनि, प्रकोपमे वृद्धि ओ मोल छै जे हमरा सबके आधुनिक दुनियामे रहबाक लेल चुकाबऽ पड़ैत अछि। सबसँ पहिने ई वैश्वीकरणक माध्यमसँ तेजीसँ जुड़ल अछि। दोसर, बेसीसँ बेसी लोक शहरमे रहैत छथि, जतय ओ एक दोसरक सङ्गे निकट सम्पर्कमे अबैत छथि। भेटल जानकारीक अनुसार ब्रिटेनमे वैज्ञानिक डिजीज एक्सक खिलाफ वैक्सीन तैयार करबाक काज शुरू कऽ देने छथि। यूके हेल्थ सिक्योरिटी एजेंसी यूकेएचएसए के प्रमुख प्रोफेसर डेम जेनी हैरिस कहलनि जे जलवायु परिवर्तन सन बहुत रास फैक्टर भविष्यमे आबयवला महामारीक संभावना बढ़ा रहल अछि। ओहि मामलामे तैयारीक लेल पूरा विश्वसँ सक्रिय भूमिका निमाहबाक अपील कयलनि अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी गुंजन सिंह। धन्यवाद, नमस्कार।